बाबू हम हो बिया पोक पोता दारू पियला पाइ छौ आ बहू के इलाज करेबी तैला पाइ नहि छौ केहन एलै सामया लोग भेलै खराब दूध छोड़ि कऽ लोग पियै छै शराब अरे बेचबै हम खेती बेचबै बखारी अब के बेच के दारू हम पीबै हो या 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 आ बाबा गल मार गा केहन एलै सामया लोग भेलै खराब हो केहन एलै सामया लोग भेलै खराब दूध छोड़ि कऽ लोग पियै छै शराब दूध छोड़ि कऽ लोग पियै छै शराब आइ काल्हिके जर जुआन छड़ा छपाटी सबके देखै छियै बाप रे बाप नशाके लत लागि गेल छै आइ अक्सर छड़ा सबके देखै छै खाली नशा करै छै झाड़िके नशा करै छै आइ हमर बेटाके देखा केहन शराबी निकलि गेलै आइ ओना कऽ कऽ बियाह शादी कऽ देलियै आ से कनियाके मारि पीटके नहिरा भेज देलकै बुझक तऽ आ लोक बेत रहे हमरा घरमे बड़ा अथी दिक्कत होइए आँय जर जनाना रहै छल बेचारी पुतहु रहै छल कऽ धऽ कऽ खिबै छल आब देखै छियै एगो चाइयो पर आफत भऽ गेल चाइयो पर आफत भऽ गेल जाइ छियै हम अपना पुतहुके विदागरी करबे नहि आबै छियै बजर खस ढोराइपुर वाला ढोरबा के जमीन बेच कऽ आ धूमधाम से जे छै हम ननद के बियाह केली कि नीक लड़का मिलतै नीक घर में रहतै आ से बजर खसुआ जुआरी जुआ खेलै छै गांजा पिए छै दारू शराब पिए छै आ चारि चोरी के मारि हमरा ननद के मारैया आँय कहू तऽ एहनो कहीं भेल एहन का बजर खसा दिए ओकरा देह पर लेकिन दाय अहाँ चिंता नहि करू यो नून रोटी हम खायब अहाँके खियाब लेकिन हम जे छै अहाँके जाय नहि देब जाय नहि देब ओतऽ अहाँ चिंता नहि करू बड़ माय मारी है भौजी अरे हम बुझै छियै पियकरा खियकरा छै तऽ मारत ना इंसानियत नहि छै तऽ हेवान घुसि गेल हेवानियत घुसि गेल छै दारू शराब पियै छै आ जहाँ मन होइ छै तहाँ छिछुआइ बौआइ छै बहुके चिंता छै बहुके चिंता रहतै तऽ एको बेर घुरि कऽ अयतै बजर खसुआ बजर खसा दियै ओकरा कहू तऽ शौक से ननद के हम बियाह शादी कोइ केलियै। छी एलै यार बेटा के तऽ भेजलकै ने ई बुढ़वा एलै हन तऽ देखेला कि कोइ छी देखू ई बात सब कथी लए बाजै छी कम से कम एलहुँ हन तऽ बैसियो लए तऽ दिअ कुछो हाय केना नहि बजियन हमरा तऽ मन जरल है तऽ केना नहि बजियन आय अरे शौक से हम ननद के जे छै बियाह केली कते धूमधाम से बियाह केली जाता तक कि हम अपन जमीनो बेच देली आय आ तैयो जे छै हमर ननद के सुख कहियो नहि आय हिनकर बेटा जे छन दारू पिए छन शराब पिए छन आ गांजा भांग आ भर भर दिन जे छै जुआ खेलै छन देखू एको बेर कनिया। समझाबै छथिन देखू कनिया अब गलती हमर बेटा कऽ देलकै तऽ आब हम की कऽ सकै छी अहें कहू अरे गलती हिनकर बेटा ने केलकन हमर ननद के कोन गलती छलै कोन गलती के सजा मिल रहल है आँय? अरे एकरा नहि शौक होइ छै कि हम अपन सासुर में जाके बसू हम अपन बर के साथ रहू आँय? कहथिन तऽ सौंसे गाँव में जे छै थू थू भऽ रहल यऽ कहै छै कि दरभंगा वाली एते धूमधाम से बियाह केलकै ननद के आ से ननद जे छै कपारे पर बैसल छै कहथिन तऽ देखू कनिया एते बात कहलहुँ कम से कम बैसियो लए तऽ दिअ आँय एलहुँ हन हम अपना पुतोहके नहिरा तऽ हम की खरे खरे एलहुँ आ खरे खरे चलि जाउ दियौ दाइ कुर्सी दियौ अरे हम तऽ नहि बैसथिन कुछ केलहुँ बैसथिन सहीमे कहै छै करै छै बाल बच्चा गलती लेकिन फेजत माय बाप सुनै छै आइ हम सुनि रहल छी ने देखथिन बाबूजी ककर माय बापके नहि होइ छै कि जहन हमर माथ पर के बोझ हटि गेल तऽ हमर बेटी जे छै अपना सुखी सम्पत्तिमे जे छै अपना घर दुआर रहै आँय आ हमहूँ तऽ इएह ने कहलियै जे हम अपन ननदके बियाह शादी कऽ दै छियै हमरो चिन्ता दूर भऽ जायत हमर ननद अपन घर दुआर चिन्हतै बाबूजी पानी सही बात कहै छियै सही बात कहै छियै आ से जे अरे छै बेटी चारि के जे बियाह शादी करै छै किया कियाकि सासुरमे नीक जकाँ बसै रसै बुझथिन आँय। अब की कहै छी कनिया अहेंके बाल बच्चा आगे जाके अगर एहि तरहके बात करे लगतै तऽ की करबै अहाँ बाल बच्चाके काटि देबै है गार्जियन ई छथिन ना तऽ ई ना बेटा के समझेथिन हैं अरे हिनकर पीठी पीठी देखे देखा देन उ घर का कई तरह से मार के जे फोड़ देन छन हिनकर बेटा हम सबटा जनै छी हम सबटा देखलियै अपना आँखि से की कहै छी तहन हम केना ई कहै छथिन विदा कऽ ला अपने आबो ना बजर खसुआ टांग हाथ तोड़ देबै। देखू कनिया, एक बेर हमरा बात पर जाय दिया, जाय दियौ पुतहु के हमरा। की कहै छी, लोक बेद बेद रे घर हमरा है है रहिया। की कहै छी, बड़ा दिक्कत होइया, एक कप चाहियो जे बना के देत, के बना के देत? तऽ ठीक छनि, ई जे लऽ जाइ छथिन तऽ लऽ जाथिन, हिनकर आदमी छनि, हम मना नहि करबनि, हिनकर लोक भेलन, लेकिन दोबारा जे एहि तरह के आब जे कोनो बात होतन तऽ मौगी भऽ कऽ जे छनि हम हिनका दूरा पर पहुँचबन आ फट्ठा से जे छनि हिनका बेटा के डेंगा देबन सौंसे गाँव के सामने, से बुझि लेथिन। कनिया, हम ओहिके रिक्स लै छी, आब आइ तारीख के बाद एहन बात नहि हैत। और कुछो की जेबै अहाँ? भौजी मारतै। अरे मारत तऽ अहाँ हमरा फोन करब, अहाँ भैया वाला नंबर पर फोन नहि करब, अहाँ हमरा वाला पर करब। आ मौगी जाके जाके जे छै मौगी हम घिना देबै ओकरा, जलिया। हाँ कन्या, चलू चलू। अरे यहाँ जहिया से चलि एलियै तहिया से तऽ ओ छड़ा और निभेर भऽ गेलै, और पी खा के सनकल जकाँ करै छै, बताह जकाँ करै छै। चलू, अरे यहाँ रहबै ने तऽ अपने से टाइट केने रहबै, आँय। ओकरा शासन में राखब, अहाँके हम पूरा छूट दै छी। अरे एलखिन हन जेना हेतै तेना समझाबै। चाय पानी ताले बनाबै छी। हम चाय पानी नहि करब, नहि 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 नहि, अभी आर भऽ जेतै, हमरा जाइके या प्यारे जाइके या लेट भऽ जायत। अच्छा रुक, जल्दी सने अहाँ खाली बिदागरी करू। एहि बेर लऽ जाइ छै कहुना कऽ कऽ अपना पुतोहके बिदागरी कऽ कऽ। एहि बेर जे ई सरबा किछु कहतै हमरा पुतोहके, तकर बाद हम अपने ओकरा पाँति पाँति दागि देबै। आउ तऽ जाइ छी भौजी। नहि, चिंता नहि करू, अरे किछु हैत तऽ अहाँ हमरा फोन करब, हम जे छै छोड़बै नहि आब। चलू कनिया, किछु नहि हैत आब, चलू। अहाँ कहलहुँ एहिमे किछु सनेस बारिया राखि लिअ, राखि लाउ, लाउ झोरा लाउ, चलू चलू अहाँ। एहि बेर तऽ लऽ गेलैए, लेकिन आब जे किछु हमरा ननदिके हेतै तऽ हम मौगी भऽ कऽ जा कऽ नचा नहि देलियै सौंसे तऽ फेर हमर नाम नहि दरभंगा वाली। बाबू हम हो बिया, अरे बेचबै हम खेती, बेचबै बखारी, अब के बेच के दारू हम पीबै हो, बाबू हम हबिया, बाबू हम हबिया। चुना लाल के बेटा छै। अरे बेचबै हम ए, खेती। ए। ए, कोई है? के है? कौन ये है? भाई दारू काम दतु रे, बिहार में दारू बंद छै। ए। आ तब पिए छी। यार सेट अप। बात ढूंढे लड़का का है। सीधे में पाती पाती दाग दबो रे। यार सेट अप, कुछ नहीं इहे में बोलेगा। बहू के भगा कुछ दली। नहीं बोलेगा। अरे बहू के भगा दली आ तू दारू पी के पागल भेल छी। आखिर मैं गुड़ की दारू पी रहा हूँ, गुड़ की दारू। सदवा पुलिस देखतौ ने, सीधे में जब मरद मरद गर्दा छोड़ा तू गेट पर। ए, कौन बोलेगा नहीं? कौन कौन बोलेगा? बोलेगा? उस पुलिस को ऐसी की तैसी मैं कर हाँ दूंगा। हाँ, आ सामने बहु तो तब पता चल तोरे तोरा रे। अभी कुछ नहीं मेरे साथ चलेगा, मैं तो पूरा बस को खरीद लूंगा, ट्रेन को खरीद लूंगा, हाँ प्लेन को हाँ, खरीद तू लूंगा। नहीं बाजै छै, दारू बाजै छौ रे, दारू बाजै छौ। तगड़ा ए। ट्रेन खरीद लै छी रे। मैं बोल रहा हूँ ढोराईपुर का ढोरवा। बाप रे, तू पागल निकल गेल रे भाई। सुना यार का बेटा बाप गलवा, तू नाम कमाइ छी रे, बाप के नाम चोर में जब बेचै छै तू नाम पागल जते पी के अल्लाह। हबिया। ए ए। ए। गाना जादे आबै छै। ए बूढ़ा। हाय। ए बूढ़ा घोषण देखै छी क्या? मारत बड़ा ठीक कऽ देबो। फिर देखो, जवान संभाल के बात करो। कथी संभाल के बात नहीं तो रख लगा कि जवान को खींच लूंगा। रे वही जके तू हमरा खींच लेबे? हैं? तोरा पकड़ के तुम खींच हमको लेबो। चीना नहीं है इडियट कहीं का। अच्छा पुलिस हो तो तब तोरा पता चलतो। दिस मैन फिस्टिंग एंड खोदिस वाला फिस्टिंग। आउ कनिया, आउ आउ, आब एहन कोनो बात नहि हेतै। आब अपन घर दुआरमे रहू, बढ़िआँ जकाँ बना सोना के खाउ पियू। लिअ लिअ झोरा, कहलहुँ खाना पीना के तैयारी करू, खाना पीना बनाउ बनाउ। एहि सरवा कहाँ चलि गेलै बुझब? हाँ, ओना कऽ के समझा के एकरा गेल छलियै, बौआ रौ हम कनि आबै छियौ कनियाके बिदागरी केने, तू अङ्गनेमे रही है। आ से देख, अङ्गनामे कतहु पता नहि देखै छै। आँय, आ ओनाहिते घर दुआर खुलले छोड़ि के चलि गेलै। आँय, कुत्ता बिलाइ चाउर गहूँ चाउर आटाके सबटाके जुठा देने हेतै। आँय, बुझक तऽ ई देखै छी देखै छियै आखिर गेलै तऽ गेलै कहाँ। कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ अहाँ खाना पीना बनाउ, ताबे हम कनि आबै छी एहि छाड़ाके देखने देखने आबै छी, ई आखिर गेलै तऽ गेलै कहाँ। गई दैया गे दैया, खाना पीना कहीं बनबला मर दबावती तऽ फेन से नहीं हमरा मारे, डर लगे हमरा। बनैया सुगर द्वारे भरि भरि राति रहऽ पड़ैया, नहि तऽ भैया पूरा भैया कोरि के हटा देत। मकई रोपने छी, आलू सब रोपने छी आ से भए जेतै तंग करैया से नहि तंग यौ रहै छी झुनालाल बने। मीत। की भेल मित्र यौ? यौ हमरा बेटा के देखलहुँ। ओ की कहै छी यौ, अहाँके बेटा एते ने पी के मत छलै से नहि कहै। ई भवन नहि यऽ सरकारी भवन? हाँ। ओतै पड़ल छलै। बुझियौ बुझियौ, आ ई सरबा साफ के बिगड़ि गेल। दर दुनिया में एगो बेटा छल, कहलहुँ कि लोक बनत, आ से लोक की बनत, कुलोक बनि गेल। आ ई की लोक? दारू शराब पिए के चक्कर में धूत भऽ जाइ छै। कतऽ पर परिवार छै, कतऽ की छै, कोनो ठा ठेकाना नहि ओकरा। तेहन देखलहुँ हन, एते समझेलहुँ अहाँ बेटाके आ से समझबे नहि केलक हन, हमरो गड़ियाबऽ लगै छलै। की कहै छी, की कहै छी चुनालाल मित्र, की कहै छी? अरे हमरा तऽ डर होइत रहैया हर हमेशा कि बिहार में दारू बंद छै, अगर कहीं एकरा पीने खेने रहतै आ कहीं पुलिस वाला देखतै, एकरा पकड़ के लऽ के चलि जेतै तऽ जिंदगी भरि के लिए थाना में बंद कऽ देतै। आ जिंदगी भरि की जल्दी तऽ छुटबो न करत, एकर लाइफ तऽ बर्बाद भऽ जेतै। आ पाइयो खर्च करबै जल्दी छूटत नहि। आ ओतबे नहि झुनालाल भाय, की बताबू, परिवार के तेत तेत मारै छै, तेत मारै छै, मारि पीट के ओकरा बेला दै छै। नहि अखन तऽ एलहुँ हन ओकरे सासुर से ओकरा कनिया के विदारी करा कऽ। की कहै छी? तऽ अहाँ किया ने समझाबै छी बेटाके? यौ भाय, मुँहे से नहि समझेबै, मारि देबै से तऽ नहि हेतै। आँय, अपना भरि तऽ समझाबै छियै, नहि समझै छै। की कहै छी? अहूँके तऽ दया लागैया, एगो बेटा यऽ, ओकरो किछु करबै तऽ किछु कऽ लेतै भोला, नहि मारै छी। उएह के डर, उएह के डर। सरकारी भवन पर है नहि? हँ हँ, ओतै यऽ। आ देखै देखियौ छी। अखन दारू बंद यऽ तऽ ओहि पीछे पुलिस पीछा करत तऽ की करबै? सही बात कहै छी। देखै छियै रे ढोरबा छै रे। बाप रे बाप, एहन नहि हम देखलहुँ हँ चुनालाल के बेटा, ओहिके नाम एगो करती तऽ एगो बेटा छलै तऽ ना सम्पत्ति के तऽ बेके कमिए नहि छलै। हे मंगी, बाहर निकलो तो। हमको देखी तो घर में नुका गई रे, घर में नुका गई। हम घर निकले नुका तो तोरा से हैं? चलो गहना निकालो। गहना निकालो, इसको बेच के मैं दारू पीऊंगा। ओते पीला तो निमन भरलो से फेन से मांगी छ गहना? हाँ। कोई ओते देला नहीं कमा के हमरा बना के को गहना, अब तो गहना मांगी छ हमरा से। तुम बजरंग मेरे फंसा एटीएम देबो। हो, एटीएम। हाँ, एटीएम छी हम। मैं कमाई इस जाइ गहने छियै को बेच ओइसे। बेच के पीऊंगा दारू। बजर खसुआ टुन के वाला नहीं तो गदया केहन भऽ गेलै। ए, सबटा मम्मी। खाना हमर बेच के चाटि लेलक ते ओनी पेट भरली मर्दावा के। सुहादे मन से निकालती है। बेसी जाते कहले ना तो सोच ले, ई बहुते बर्दाश्त कर लेलु तोरा, आब नहीं बर्दाश्त कर सकै छी हम। से अरे कहि दै छी हम। साली, हाँ। तुम मुझसे जबान लड़ाएगी? तो लड़ाती नहीं तो कथी मुझसे। कते बर्दाश्त करबू कते? अभी मैं तेरे जते को बर्दाश्त करे के दिखाता। क्षमता रहे तते कहि अभी दिया हम। मैं तेरे को दिखाता। अरे साली, आई तू- माई वाला तुम हमको पटा से नहीं मार दे तो फिर कथी लागे लड़ लेता हूँ, लड़ ले, लड़ ले। या या छोड़ दे, छोड़ दे सब सब ये चटन की वाला। हाँ? खून पी जाऊंगा साली। हम हाँ, असम समझ के गई। छोरी जरा ते तेरे तो भाई गेल कहिया कथा से सोच लिया मर्दावा, बहुते बर्दाश्त कर ली अरे तोरा। तुमको कौन पूछेगा? ए हमरा हजार गुना ते ऐ। लग लग पूछै छी, क्यों पूछतै? आ तोरा पर क्यों पूछतै? तोरा क्यों पूछतौ? 20 गो लड़की आएगी। ए 20 20 गो गो। मुंह ने क्यों नहीं हगतौ से बुझली? फिर अगर जवान- न 20 गो तोरा फिर पूछतौ। जवान लड़ेंगी। रे पूछ कुछ भाई छोड़ दे से सब बोल छी फिर नहीं जवान तो लड़ेंगी। मम्मा याद हो जाएंगे। छोड़ जने ऐ। बोला नहीं तो ये तो पहले तो जात से मार देंगे, मार देंगे जात। मारे मारो जात। छोड़ दो, मार देंगे जात के। तेरा मार दो। क्या समझ गई? क्यों मारा? छोड़ दो जिसे और कांटे पकड़ के मार दो तोरा। हमको दो। हमको तो मारेगी। छोड़ छोड़ छोड़। हमको बजर कांटे हमको मारेगी। के फोन करे छी यार। बजाओ। फोन करे छ तब कोई छोकरा सटा बजाओ, मैं किसी से नहीं डरता हूँ, बजाओ तुम। हेलो। हेलो। या भौजी, या भौजी। ओ भौजी। या और पेन से मारे अरे कुछ मरदा नहीं भौजी। बिगाड़े भौजी। चिंता नहीं करू, हम रहली हन। ए, क्या समझ ये याद हम सब भौजी जब खोए देंगे। जल्दी। हमरा मारे पटा लगे यार। अरे कुछ नहीं चलेगा। ये ये हमरा जल्दी अपन रखे छी। आ जल्दी आओ। बाप को बजाओ, दाना को बुलाओ, लेकिन अरे चले कुमार वाला दवा नहीं। तो फेन कथी लागी अब वो तो बुझबे के कर बाप के बेटी के। ए, ए, हम जा- देखिए ए, आओ दे हमरा बुझे। ए, हाँ, जा- आओ दैया कुछ को कुछ की बोला की बोला आओ बाबा गल मार गया ये बीमारी वाला न चलो न चलो चिरकू पकड़ के ला। ए, रुको रुको रुको, ए, ए, चट्टा कहीं का लेडीज पे हाथ उठाता है, तुमको डर नहीं होता है, हैं? दारू पी के लेडीज पे हाथ उठाता है। काहे उठा, काहे उठा रहा है, काहे घर वाली को मारता है? शर्म दारू नहीं पिए। दारू नहीं पिया है तो तुमको दे, पूरा दे दारू दारू महक रहा है, तुम बता दारू नहीं पिया है? गुड़की वाला पिए है, गुड़की। गुड़की वाला पिया है ना? कोई भी दारू पियो, दारू पिया है ना फिर? जी। चलो चलो, तुमको जेल में बंद अरे करें। एकरा जेल में बंद के एकरा हाथ गोड़ जा छै बढ़िया से यो तोड़ि दे। रगा बाबू, या तो रगा बाबू। के कि एक बेर ने हमरा बरमान हमारे दारू पी के सबटा गहना हमरा बेच लेला। अरे चोट्टा कहीं का, ठानी रहा, उसका सबटा गहना बेच के तू दारू पी गया, हैं? तुम बना के दिया था। आखिर मेरी धर्म पत्नी थी ना वो। धर्म पत्नी है तो इसका क्या मतलब? तू उसका जो है सो मारेगा पीटेगा दारू पिएगा, हैं? तुम टेंशन मत लो, टेंशन मत लो, मैं आ गया हूँ ना, उसको ले जाता हूँ। जा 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 जा, हमरा अंगना में पुलिस दरोगा तक। अरे चलो। ई क्या लगत पुलिस दरोगा? अरे हाँ मनलियन हम कियाकि हिनका हम कहने नहीं है ना कि हमर ननद के लऽ जाइ छथिन तऽ नीक से रखथिन। आब जे हिनकर बेटा हमरा ननद पर हाथ उठेतन तऽ बड़का भारी बात भऽ जेतन। तैं चलते जे छै आब हम पुलिस के लेलियै। अरे दुनू प्राणी में जे होइ छलै से होइ छलै, लेकिन यहाँ अपने नंदोसी के पुलिस से पकड़वाबै छै, नीक बात छै। अरे हाँ कहै छै गलती गलती होइ छै, उ चाहे हमर पति किया ने रहै तऽ गलती करे वाला के एहने सजा मिलै छै। बाबू बाबू, अरे हमरा बचा ला। आप कौन है? हमरा आप बचा कौन है? ला। इसका पिताजी है क्या? ना होते तो जमीन जथा बेच के हमरा तू छोड़ा ला, नहीं तो हमरा सालवा नहीं तो जेल में बंद मार मार। बढ़िया कर तो तोरा जेल में ल जाकर बंद कर दो, नीक कर तो तोरा लिए अब की की सपना ने देख लू रे। आय एक महीना नहीं दे तोरा दरोगा बाबू पकड़ के ल गेल चलो, हम कोना कोना क क थाना से छोड़बे लियो। आय तोरा ओना के समझलियो बउआ रे, ई दारू शराब पीनाइ बंद कर बंद कर। लोग जे से जे जे दारू शराब के हाथ लगेलकै हन ओकर ओकर घर परिवार सबटा बिखरि गेलै हन। बाबू लेकिन तू हमर आइ चलो बात कान नहि मानलक। थामा हम दारू पकड़ना। नहीं पीबा। आप इसके पिताजी हैं क्या? अब पी या नहीं पी। अरे सुनिए, बिहार में दारू बंद है फिर भी वो दारू पीता है, आप उसको समझाए नहीं इसीलिए पी रहा है। सर, आप संस्कार नहीं दिए। समझाबै समझाबै तऽ हम बचा लऽ जाउ एकरा। बचा ला, हमरा थाना पुलिस से डर लगे। अब किन्नो ने हम तोरा बचेबो। लऽ जाउ चलो दरोगा बाबू। चलो, बच्चा लो, लऽ जाउ। चलो चलो जल्दी। सरवा के हम जते बचबै में पाई खर्चा करब ओते में हम अपना पुतोह के खेबा खर्चा जोड़ के अपना घर में कहै छै जेहन करनी ओहन भरनी, और अहाँ चिंता नहि करू, आब किछो नहि होत। आब जे छै ने आब ओकरा तेहन का सजा देतै ने ओ दरोगा जे जिंदगी भर अहाँके हाथ नहि लगायत। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए हमर बेटा केहन गलती केलकै, ओहिके कारण थाना पुलिस तक घर पहुँच गेलै, पकड़ के लऽ गेलै ना। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब, दारू शराब पी कऽ अपना परिवार पर हाथ उठायब, एहन गलती कखनो नहि करब। मारि पीट दारू शराब पी के आ मारि पीट कखनो नहि करब। जेहन गलती हमर बेटा केलक ओहन गलती नहि करब, नहि तऽ अहिना हमरे बेटा जकाँ पकड़ि के अहूँ सबके लऽ के चलि जायत।